नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्जक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एक नुका मुख्य समाचार। जनमुक्ति सेना के घेराबंदी कैल गेल नेकपा माओवादी सचिव गजुरेल के आरोप। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस और नेकपा एमाले भट्टराई नेतृत्व सरकार में सहभागी नहीं है कला के स्पष्ट। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय अधिवेशन सम्पन्न। पाकिस्तानक एक जेल पर आतंकी हमला, 400 कैदी फरार। आधुमसाक मुरीबा में जारी चाइल्डशिप फुटबॉल प्रतियोगिता में पर्थे महुआ विजयी। एकीकृत नेकपा माओवादी सचिव सीपी गजुरेल सेना समाजक नाम पर नेपाली सेना परिचालन क क जनमुक्ति सेना के घेराबंदी कैल गेल आरोप लगौने सहित नेपाली सेना के परमाधिपति राष्ट्रपति के बिना जानकारी देने सेना परिचालन कैल गेल हुनक कहब छलनि। उदयपुरा गाईघाट में वैध क्रांतिकारी पत्रकार द्वारा कैल गेल पत्रकार भेटघाट कार्यक्रम में गजुरेल कहलनि जे पार्टी अध्यक्ष प्रचण्ड समाजक नाम पर जनमुक्ति सेना के आत्मसमर्पण करौलनि अछि। जनमुक्ति सेना के आत्मसमर्पण करबा पर अध्यक्ष प्रचण्ड गद्दारी केने हुनक आरोप छलनि। 9,000 लड़ाकू के नाम से निकासा कैल गेल रकम कतह गेल प्रश्न करैत एकर जवाब अध्यक्ष के देबऽ पड़तै गजुरेल बतौने छलखिन। जनमुक्ति सेना के अरबों रुपया घोटाला क क संस्थापन पक्षक किछु व्यक्ति सब वर्ग उत्थान भेल अछि गजुरेल के दावा छलनि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस और नेकपा एमाले प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई नेतृत्व सरकार में सहभागी नहीं है स्पष्ट कलक अछि। राजधानी में एकटा कार्यक्रम में बजैत नेपाली कांग्रेसक केन्द्रीय सदस्य रामशरण महत कहने जे वर्तमान सरकार में नेपाली कांग्रेस कोनो हालत में सहभागी नहीं हेतैक। प्रधानमंत्री के राजीनामा द क नव सहमति के सरकार गठन के लेल मार्ग प्रशस्त करबा पर महत जोर देने छलखिन। संविधान जारी करबा से पहिने नेपाली कांग्रेसक नेतृत्व में सरकार गठन करऽ के वो मांग केने छलथि। जातीयता के आधार पर संघीयता के निर्माण कयला पर देश में जातीय द्वंद हेतैक चेतावनी दैत सांस्कृतिक भूगोल आर्थिक संभाव्यता सहित के ध्यान में रखैत संघीयता निर्माण करऽ के महत धारणा व्यक्त केने छलथि। कार्यक्रम में बजैत नेकपा एमाले के नेता प्रदीप गेवाली मधेसी मोर्चा संग कैल गेल 4 सूत्रीय सहमति खारिज नहीं होबा धरि वर्तमान सरकार में एमाले नहि जेतैक बतौने छलथि। आगामी सरकारक नेतृत्व में कांग्रेस दावा स्वाभाविक अछि, एहिमे एमाले के समर्थन छै गेवाली के कहब छलनि। दर्ता प्रक्रिया में रहलाक बादो अवैधानिक विद्यालय के रूप में प्रचार प्रसार कैल जा रहल कहे धुमसा किछु निजी विद्यालय सब आपत्ति जनौलक अछि। विद्यालय दर्ता प्रक्रिया आगू बढ़ाबय लेल जिला शिक्षा कार्यालय में आवेदन दऽ चुकलाक कारणे ओ सब कोनो रूप से अवैधानिक नहि रहल जनकपुर में आइ पत्रकार सम्मेलन क क दावा केलक अछि। भौतिक पूर्वाधार पूरा नहि भेलाक कारणे एखन धरि अनुमति नहि लऽ सकल आ अनुमति के प्रक्रिया में रहल पत्रकार सम्मेलन में जानकारी देल गेल छल। विगत किछु दिन से धनुषा में बिना स्वीकृति प्राप्त निजी विद्यालय सब धड़ल्ले संचालन भऽ रहल कहैत विभिन्न संचार माध्यम सब में समाचार संप्रेषित भेलाक बाद किछु विद्यालय के संस्थापक सब एहि के विरोध में सक्रिय भेला अछि। तहिना शिक्षा क्षेत्र में विद्यमान विविध विकृति के न्यूनीकरण करबा लेल एवं शिक्षा पेशा के मर्यादित बनाबऽ के लेल राष्ट्रीय संस्थागत विद्यालय एसोसिएशन नेपाल निसन के सेहो गठन कैल गेल पत्रकार सम्मेलन में एनपीएफसन धनुषाक पूर्व अध्यक्ष राजकुमार झा जानकारी देने छथि। पत्रकार सम्मेलन में जारी कैल गेल विज्ञप्ति में धनुषा किछु विद्यालय सब दर्ता प्रक्रिया में रहल कहैत ओहि विद्यालय सबके अवैधानिक कहि कऽ संबोधन नहि करबा लेल पत्रकार सबसँ आग्रह कैल गेल अछि। तहिना विद्यालय संचालन केनिहार व्यक्ति संस्थापक प्रिंसिपल सबके योग्यता नहि रहलाक बादो ओ व्यक्ति सब प्याप्सन तथा एन प्याप्सन सहितक संस्था से आबद्ध भऽ कऽ शैक्षिक माफियागिरी कऽ रहल निसन के संयोजक प्रतिमा एकेडमी के संस्थापक शिव कुमार यादव द्वारा जारी विज्ञप्ति में आरोप लगाओल गेल अछि। अनुमति प्राप्त विद्यालय सब शिक्षा नियमावली के विपरीत संस्थागत रूप में संचालन नहि कऽ व्यक्तिगत संपत्ति के रूप में संचालन कैल जा रहल विज्ञप्ति में उल्लेख कैल गेल अछि। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय अधिवेशन पिपरा ग्राम विकास समिति में सम्पन्न भेल अछि। आइ सम्पन्न अधिवेशन लक्ष्मण देव मंडल के क्षेत्रीय अध्यक्ष में चयन कलक अछि। तहिना क्षेत्रीय प्रतिनिधि में ब्रिजेन्द्र मिश्र, चंद्रभूषण मिश्र, विजय पासवान आ राम पुकार कापर के चयन कैल गेल क्षेत्रीय प्रतिनिधि ब्रिजेन्द्र मिश्र जानकारी देने छथि। अधिवेशन महिला प्रतिनिधि में बबीता मिश्र आ लाल परी देवी तथा जिला प्रतिनिधि में रामपुनीत मिश्र के चयन कैल गेल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल कांग्रेसक नेतृत्व में राष्ट्रिय सहमति के सरकार गठन करे के धारणा व्यक्त केने छथि। संविधान निर्माणक बाँकी काज सब पूरा करबा लेल राष्ट्रिय सहमति के सरकार अपरिहार्य रहल हुनक कहब छलनि। नेकपा एमाले आ माओवादी दू दू बेर सरकारक नेतृत्व क चुकलाक कारणे आब बनवला सहमति सरकारक नेतृत्व के लेल कांग्रेस के दावा जायज छै खनालक कहब छलनि। बाजुरा में स्थानीयवासी सब संग बातचीत करैत खनाल एहन बात बतौने छथि। शांति प्रक्रिया के मूलभूत काज पूरा भ रहल उल्लेख करैत 7 सूत्रीय सहमति के आधार पर विवादित विषय के समाधान क निर्धारित समय पर संविधान जारी हेतै खनाल के कहब छलनि। सर्लाहीक चूरे क्षेत्र में रहल कालिङजोर गाविस वार्ड नम्बर 9 पिपल दरमारक बासिन्दा सब गन्दा पानि पीब बाध्य भेल अछि। बाँके नहर के सिरमा में रहल एहि गामक बासी सब नहर के पानि पीब बाध्य भेल अछि। नहर में माछ मारय वाला सब बीख राखि देबाक कारणे पानि गन्दा भेल स्थानीय कर्ण बहादुर मोक्तान उपराग व्यक्त केने छथि। वर्षा के समय सँ बाढ़ि सँ पानिक लेल बनाओल गेल कुआं सब में थाल कादो मिश्रित भेला बाद गन्दा पानि पीब बाध्य भेल स्थानीय वासी सब उपराग व्यक्त केने अछि। पानिक अन्य स्रोत नहि भेला सँ नहर सब में से कुआं खनि क झारपात आ माटि मिश्रित पानि पीब बाध्य भेलाक कारणे पेटझड़ी जेहन रोगक संक्रमणक जोखिम में रहल स्थानीय वासी सब बतौने अछि। जिल्ला निर्वाचन कार्यालय सर्लाही आइ सँ सर्लाही के 14टा गाविस में फोटो सहितक मतदाता नामावली संकलन तथा अद्यावधि कर शुरू केने अछि। एहि सँ पहिने संचालित अभियानक क्रम में छूटल नागरिक सभक विवरण संकलन के लेल नारायण खोला, ढुंगरे खोला, मूर्तिया, सुन्दरपुर, अरनाहा लगायतक गाविस तथा मलंगवा नगरपालिका वार्ड नम्बर 1 में फोटो सहितक नामावली संकलन अभियान फेर सँ संचालन कयल गेल अछि। छनौट भेल प्रत्येक गाविस में फोटो सहितक नामावली संकलनक लेल आइ भोर सँ टोली सब खटाओल गेल जिल्ला निर्वाचन कार्यालय के प्रमुख प्रदीप शाह जानकारी देने छथि। नामावली संकलन कार्य 2 दिन सँ 5 दिन धरि जारी रहत। United Nepal Republican party Dhirendra Jha Maithil के उपाध्यक्ष पद सँ हटौलक अछि। झा पार्टी हित विपरीत काज केने कहैत झा के उपाध्यक्ष लगायत सम्पूर्ण साधारण सदस्य समेत निष्कासन कयल गेल जनाओल गेल अछि। निष्कासन में पड़ल पूर्व केन्द्रीय सदस्य द्वय सुरेश कुमार यादव आ दीपक लाभ के संलग्नता में पार्टी के नाम उल्लेख होबसन कोनो काम कार्रवाई बारे भ्रम में नहि पड़ल संबंधित सब संग आग्रह कयल गेल अछि। पार्टीक संस्थापक अध्यक्ष युगलकांत चौधरी के नेतृत्व में गेल गठित कार्य समिति हाल धरि विधिवत क्रियाशील रहल विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। एम्हर पार्टी के अध्यक्ष युगलकांत चौधरी पार्टी हित विपरीत काज केने कहैत अध्यक्ष पद सँ निष्कासित कयल गेल। अध्यक्ष के कार्यभार धीरेन्द्र झा मैथिल के देल गेल महासचिव सुरेश कुमार यादव द्वारा हस्ताक्षरित विज्ञप्ति में उल्लेख कयल गेल अछि। माओवादी लड़ाकू के नेपाली सेना में समाजन करऽ के संबंध में कानूनी बात खोलबा लेल सरकार निर्देशिका पारित कलक अछि। आइ सम्पन्न मंत्री परिषद के बैसार विशेष समिति द्वारा काल्हि कयल गेल निर्णय के अनुमोदन करैत निर्देशिका सेहो पारित कयने बैसार के बाद अर्थमंत्री लक्ष्मण पुन जानकारी देने छथि। तहिना नव संविधान जारी नहि होबय धरि बंद हड़ताल नहि करबा लेल सरकार सम्पूर्ण राजनीतिक दल सँ आग्रह सेहो कलक अछि। बंद हड़ताल सँ संविधान निर्माणक मुख्य काज प्रभावित भऽ सकैत अछि कहैत एहि प्रकारक गतिरोध आ गतिविधि नहि करबा लेल सब दल सँ आग्रह कयल गेल मंत्री पुन जानकारी देने छथि। सरकार में सहभागी मंत्री के पार्टी 3 दिनक बंद के आह्वान कयलाक बाद बैसार ई आग्रह कयने छैक। मंत्री परिषद के बैसार में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई, राष्ट्रीय जनमुक्ति पार्टी के अध्यक्ष एवं मंत्री एम एस थापा के बंद फिर्ता लेबा लेल अथवा सरकार छोड़य लेल निर्देशन देने छलथि। एहि बीच राष्ट्रीय जनमुक्ति पार्टी सहित अन्य जाति मोर्चाक आह्वान में कयल गेल बंदक आह्वान में जनकपुर में आंशिक प्रभाव देखल गेल छल। जनकपुरक व्यापारिक प्रतिष्ठान खुजल रहलाक बादो सार्वजनिक यातायातक संचालन प्रभावित भेल अछि। एम्हर बंदक प्रभाव महोत्तरी में सेहो देखल गेल। बंदक कारणे जनकपुर से चलयवला लम्बा तथा छोट दूरी के सवारी साधन संचालन में आबऽ नहि सकल तऽ शैक्षिक संस्थान सब यथावत संचालन में रहल। माओवादीक जनयुद्ध के समय कर्मचारी हटौलाक कारण लोथट में रहल छोटी भन्सार कार्यालय के भवन सब समेत जीर्ण बनैत गेल अछि। भारत के बिहार राज्य संग सीमा जुड़ल लोथट के बकुल बाजार में रहल छोटी भन्सार कार्यालय संचालन में नहि आला सँ सरकार के लाखों के राजस्व वसूली में घाटा भेल अछि। माओवादी युद्धक समय हटाओल गेल भन्सार कार्यालय के पुनर्स्थापना नहि भेला सँ ओहि नाका भऽ कऽ आबय वला दैनिक पैघ परिमाण में भारतीय सामान सब सहज रूप में रथट के छोटी नाका सँ आनि रहल स्थानीय वासी सब बतौलक अछि। छोटी भन्सार में कर्मचारी नहि बैसलाक कारणे ओहि नाका इलाका सँ भक चामल मल खाद गाड़ी के पाट पूजा सहज रूप में भन्सार नै कटाकर रथट के बाजार में माल सामान लाइब रहल स्थानीय वासी सब बतौलक अछि। रथट में रहल 1 दर्जन से बेसी छोटी भन्सार सँ माओवादी जनयुद्धक समय कर्मचारी हटौला कारण छोटी भन्सार कार्यालय रहल भवन सब समेत जीर्ण बनैत गेल अछि। पर्यटन तथा नागरिक उड्डयन मंत्री लोकेन्द्र विष्ट मगर नेपाल में माओवादी अध्यक्ष पुष्पकमल दाहाल प्रचण्ड बाहेक दोसर राजनेता नै रहल जिक्र केने छथि। टोकियो में पार्टी निकट नेपाली जनप्रगतिशील मोर्चा आयोजना केने कार्यक्रम में वो क्रांति में आ शांति में प्रचण्ड मात्र एकटा राजनेता रहल उल्लेख केने छथि। क्रांति में या शांति में हमरा सबके सर्वोपरि शीर्ष स्थ आ आधिकारिक नेता प्रचण्ड वो बतौने छलथि। माओवादी पोलिट ब्यूरो सदस्य समेत रहल मंत्री विष्ट मगर माओवादी पार्टी भीतर के विवाद पैघ नै रहल बतौने छलथि। पाकिस्तानक एकटा जेल पर आतंकी आक्रमण के बाद करीब 400 कैदी फरार भ गेल अछि। पाकिस्तानी अधिकारी सभक अनुसार दर्जनों के संख्या में आयल बंदूकधारी इस्लामी आतंकवादी आई करीब 1:30 बजे रॉकेट लॉन्चर सँ जेल पर आक्रमण केलक अछि। फरार कैदी सब में से किछु आतंकवादी सेहो छैक, अधिकारी सब बतौने छथि। अफगानिस्तानक सीमा सँ जुड़ल पाकिस्तानक काव्याली क्षेत्र बन्नू शहर स्थित जेल में ई आक्रमण भेल छलैक। पाकिस्तानक तालिबान आक्रमण में जिम्मेवारी लेने समाचार एजेंसी जनौलक अछि। एहि आक्रमण में 3टा सुरक्षाकर्मी घायल भेल अधिकारी सब बतौने अछि। धुमसाक मुरीबा में जारी चाइल्ड शील्ड फुटबॉल प्रतियोगिता आई सम्पन्न भेल अछि। प्रतियोगिता अंतर्गत आई भेल फाइनल खेल में पर्खे महुआ 2-1 के अंतर से विजयी भेल अछि। उन्नतिशील युवा क्लब मुरीबा के आयोजना आ modern secondary English boarding school Janakpur नगरपालिका 1 के सहयोग में भेल प्रतियोगिता में प्रथम भेल टीम पर्खे महुआ के modern secondary English boarding school के प्रिंसिपल चंद नारायण मंडल शील्ड आ 2151 रूपया नगद आ द्वितीय भेल टीम धबौली के शील्ड आ 1151 नगद रूपया प्रदान केने छलथि। खिलाड़ी सबके आत्मविश्वास के संग खेल मंडल आग्रह केने छलथि। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 31 डिग्री सेल्सियस रहला अछि। अंत में प्रमुख समाचार पुनः एक बेर। जनमुक्ति सेना के घेराबंदी कयल गेल नेकपा माओवादी सचिव गजुरेल के आरोप। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले भट्टराई नेतृत्वक सरकार में सहभागी नहि हैत कला के स्पष्ट। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी महोत्तरी क्षेत्र नंबर 3 के क्षेत्रीय अधिवेशन सम्पन्न। पाकिस्तानक एक जेल पर आतंकी हमला, 400 कैदी फरार। आधुनसाक मुरीबा में जारी चाइल्ड शील्ड फुटबॉल प्रतियोगिता पर्खे महुआ विजयी। संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबेटा करब। ताबे सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार।